नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अध्यक्ष प्रचण्डक प्रतिवेदन के स्वादिष्ट तरकारी में गोबर घोरने एकीकृत माओवादी उपाध्यक्ष डाक्टर भट्टराईक कहब, दलगत आस्था कुमरो होइतो देश में अस्थायी शान्ति लायब सब सचेत नागरिक के एकजुट होबय पड़त, शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री चेमजोङ के कहब। नेपाल दूरसंचार के उपकरण में खराबी, एनसेल में फोन केला पर गलत व्यक्ति में फोन लागि रहल उपभोक्ता सभक उपराग। शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री रकम चेमजोङ दलगत आस्था कुम्रो होइतो देश में अस्थायी शान्ति लायब सब सचेत नागरिक के एकजुट होबय पड़त बतौलनि अछि। चिली में जल विद्युत गृह के निरीक्षण के बाद आई पत्रकार सबसे बातचीत करैत मंत्री चेमजोङ जनचाहना अनुसार देश में शान्ति पुनर्बहाली के लेल माओवादी के गंभीर होबय पड़त बतौलनि अछि। देश के सबसे पैघ दल के रूप में स्थापित भ गेल माओवादी सदिखन लड़ाकू के आड़ में सैन्यवादी सोच राखि क काज क रहल उल्लेख करैत मंत्री चेमजोङ शिविर में रहल लड़ाकू पुनः स्थापना नहि होबय धरि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच नहि सकत दावा करैत सेना समायोजन आ शान्ति प्रक्रिया के मुद्दा में माओवादी के लचकता से प्रस्तुत होबय पड़त कहलनि अछि। एसवाईएस मोबाइल नेटवर्क के एनसेल मोबाइल में आन कोनो लैंडलाइन तथा मोबाइल फोन केला पर नंबर लगावऽ चाहने व्यक्ति के नंबर पर फोन जाइतो आन केओ ओ फोन से बात करैत भेट रहल अछि। नेपाल दूरसंचार के उपकरण में प्राविधिक गड़बड़ी भेला के कारणे एहन समस्या आबि रहल एसवाईएस नेपालक जनकपुर स्थित एक डीलर विक्रेता के कहब अछि। ई समस्या जनकपुर अंचल में मात्र देखल गेल हुनक कहब अछि। एहन समस्या बीतल 3 दिन से आबि रहल जनकपुरक मोबाइल प्रयोगकर्ता सब बतौलनि अछि। एहि प्रकारक समस्या जल्दी समाधान नहि कयल गेल तऽ गोप्य सूचना तथा महत्वपूर्ण बात गलत व्यक्ति धरि पहुंच सकय के खतरा बढ़ल अछि। धनसाक दिगम्बरपुर से पुलिस आई एकटा महिला के शव बरामद कयलक अछि। धनसाक दिगम्बरपुर वार्ड नंबर 4 घर रहल बलदेव महतोक 35 वर्षीय कन्या कंपुला देवी महतोक शव ओहि गामक वार्ड नंबर 1 से आई भोरे पुलिस बरामद कयलक अछि। महतो के बलात्कार क गर्दन में रस्सी बान्हि क हत्या कयल गेल होबाक पुलिसक प्रारंभिक अनुमान अछि। एम्हर एहि घटना में संलग्न रहल आशंका में पुलिस 3 गोटे के गिरफ्तार सेहो कयने अछि। गिरफ्तार तीनू व्यक्ति के अनुसंधानक लेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा में राखल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई अध्यक्ष प्रचण्डक प्रतिवेदन के स्वादिष्ट तरकारी में गोबर घोरने बतौलनि अछि। गोरखा के पालुङटार में अध्यक्ष पुष्पकमल दाहालक प्रतिवेदन ऊपर अपन धारणा रखैत उपाध्यक्ष भट्टराई ई बात बतौलनि अछि। 6 महीना संघर्षक कार्यक्रम तय करैत आई सम्पन्न भेल माओवादीक विस्तारित बैसार से शान्ति आ संविधान निर्माण के तत्कालीन कार्य दिशा बनाबऽ के आ ओहि में अवरोध हैत तऽ विद्रोह करबाक रणनीति पारित कयल गेल अछि। माओवादी आंदोलन के घोषणा कऽ कऽ संविधान जारी करऽ के मिति जेठ 14 गते धरि निरंतर दबावमूलक कार्यक्रम आ ओहि संगे जनविद्रोहक तैयारी करत जनाओल गेल अछि। एहि के लेल माघ महीना धरि में सब जनवर्गीय संगठन सभक सम्मेलन आ महाधिवेशन सम्पन्न कयल जायत। माओवादी पहिल चरण में माघ महीना धरि में उपलब्धि के रक्षा, दोसर चरण में राष्ट्रीय स्वाधीनता बारे जागरण आंदोलन आ तेसर चरण में भारतीय हस्तक्षेप विरुद्ध देशव्यापी आंदोलन करत जनौलक अछि। बीतल रवि दिन से शुरू भेल विस्तारित बैसार में देश भरि के करीब 6000 राज्य समिति सदस्य सबके 30 समूह में विभाजन क अध्यक्ष आ उपाध्यक्ष द्वय के अलग अलग प्रतिवेदन में परामर्श कयल गेल छल। उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार माओवादी के फेर से शंका के नजर से देखऽ पड़त बतौलनि अछि। विराटनगर विमानस्थल में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत गच्छेदार संसद में अराजकता मचावऽ वाला के आ विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागी करावऽ वाला माओवादी के कदम से माओवादी प्रति फेर शंका के नजर से देखऽ के समय आयल बतौलनि अछि। विस्तारित बैसार में सहभागी भेल लड़ाकू सबके प्रमाणित के सूची स हटाबऽ कहैत ओ सरकारी तलब भत्ता खा कऽ पार्टी के काज में लागल लड़ाकू के फेर शिविर में घुराबऽ नहि चाही, आब सामान्य कार्यकर्ता बनि कऽ रहऽ पड़त बतौलनि अछि। ओ दल सब बीच सहमति केने बिना संसद के अधिवेशन बजेनाई के कोनो औचित्य नहि हैत बतौलनि अछि। प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल दल सबसँ परामर्श क संसद के अधिवेशन बजाबऽ लेल कहलनि अछि। पशुपतिनाथ मंदिरक जीर्णोद्वार क्षेत्र के अवलोकन के बाद प्रधानमंत्री नेपाल नेता सब विस्तारित बैसार सम्पन्न क एला के बाद दल सब संग परामर्श कयल जायत बतौलनि अछि। एमालेक वरिष्ठ नेता समेत रहल प्रधानमंत्री नेपाल संसद अधिवेशन के अंत संगे प्रधानमंत्री के उम्मीदवारी कायम रहत कि नहि विषय में विवाद रहल अछि। सुनसरी के पानी पिया में आइ भेल सवारी दुर्घटना में मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। धरान से इटहरी आबि रहल को 1 ख 2801 नंबरक बस विपरीत दिस से जा रहल को 8 फ 735 नंबरक मोटरसाइकिल के ठक्कर देला के बाद चालक मोरंग झोराहाट 2 के फरिन्द्र प्रसाद लुइटेल के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल लुइटेल के धरान स्थित बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में इलाजक क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एमाले केन्द्रीय उपाध्यक्ष अशोक राय कहलनि जे शांति स्थापना आ संविधान निर्माण के लेल दल सबके मिलकर जयबाक विकल्प नहि अछि। धनकुटा में आयोजित एकटा कार्यक्रम के संबोधन करैत राय बजेट आनक समय संसद में घटल घटनाक छानबीन क दोषी के कार्रवाई करऽ पड़त बतौलनि अछि। उपाध्यक्ष राय माओवादी के आरो चरित्र सुधार करक लेल आग्रह समेत कयलनि अछि। देशक भावी योजना निर्माण में युवा सभक भूमिका उल्लेख्य रहल बतबैत राय युवा सबके सेहो शांति स्थापना आ समय में संविधान निर्माणक लेल दल सबके खबरदारी करऽ पड़त धारणा रखलनि अछि। सूचना तथा संचार मंत्री शंकर पोखरेल माओवादी विस्तारित बैसार से विद्रोह के स्वर उठबैत आयल त देश और गंभीर संकट में फंसबाक चेतावनी देलनि अछि। विस्तारित बैसार से केने निर्णय के आधार में सरकार सेहो अपन रणनीति तय करत मंत्री पोखरेल बतौलनि अछि। ओ कहलनि जे सकभर माओवादी बैसार से सकारात्मक सोच लऽ कऽ आयत से हम सब विश्वास लेने छी आ ओहि के आधार में सरकार रणनीति आ माओवादी प्रति देखऽ के दृष्टिकोण तय कयल जायत। आई रोल्पा के 7-2 बाटो में नेपाल टेलीविजन आ रोल्पा प्रसारण लाइन के उद्घाटन करैत संचार मंत्री पोखरेल माओवादी शांति प्रक्रिया संविधान निर्माण आ लड़ाकू समायोजन प्रति ईमानदार नहि देखल गेल आरोप लगौलनि अछि। शांति प्रक्रिया के पहिल शर्त अनुसार माओवादी लड़ाकू समायोजन करऽ नहि चाहि रहल सेहो बतौलनि अछि। हथियार के बल में माओवादी संविधान निर्माण करऽ चाहि रहल कहैत ओ माओवादी के सपना कहियो पूरा नहि होबऽ देबाक चेतावनी देलनि अछि। समाज में रहल लैंगिक विभेद अंत करक उद्देश्य से जनकपुरक महिला सबके लैंगिक समानता तथा सामाजिक समावेशी संबंधी तालिम देल गेल अछि। डेभलपमेंट नेपाल नामक गैर सरकारी संस्था जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 12 कुआ गामक स्थानीय वासी सबके लैंगिक समानता संबंधी 3 दिनक तालिम देलक अछि। एहि तालिम से लैंगिक विभेदक विषय में अधिकतम जानकारी प्राप्त भेल तालिम के सहभागी सब बतौलनि अछि। 30 गोटे सहभागी रहल एहि तालिम में लक्ष्मेश्वर मंडल प्रशिक्षण देने संस्थाक अध्यक्ष जयवीर शाह जानकारी देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 25.1 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अध्यक्ष प्रचण्डक प्रतिवेदन के स्वादिष्ट तरकारी में गोबर घोरने एकीकृत माओवादी के उपाध्यक्ष डॉक्टर भट्टराईक कहब दलगत आस्था कुमरो होइतो देश में अस्थायी शांति लावा सब सचेत नागरिक के एकजुट होबय पड़त शांति तथा पुनर्निर्माण मंत्री चेमजोंग के कहब। आ नेपाल दूरसंचार के उपकरण में खराबी एनसेल में फोन केला पर गलत व्यक्ति में फोन लागि रहल उपभोक्ता सभक उपराग। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।